बिहारक सम्राट मंत्रिमंडल में मिथिलाक 14टा मंत्री बनायल गेलथि। नमस्कार, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति ठाकुर। मिथिला के चिंता बताबैत हम बताबी जे मिथिला के मधुबनी जिला सँ 3टा मंत्री बनायल गेलथि। कुल मिलाकर 14टा मंत्री छथि, तकर बावजूद मिथिला के ई दशा आब कोना रहत। आब हम बात करब अगिला मंत्रिमंडल सँ, जे अगिला मंत्रिमंडल सँ हमर अपेक्षा अछि जे मिथिलाक सर्वांगीण विकास पर बृहद चर्चा अवश्य करैत। सबसे पहिने आओ हम मंत्रिमंडल के विशेष चर्चा करी, खास करके मधुबनी जिला के 3टा विधानसभा। झंझारपुर विधानसभा से नीतीश मिश्रा जी मंत्रिमंडल में चयनित भेलथि और शपथ ग्रहण लेलथि। संगहि फुलपरास विधानसभा से शीला मंडल जी और खजौली विधानसभा से अरुण शंकर प्रसाद जी सेहो मंत्री बनलथि। आओ 14टा हम पूरा मंत्रिमंडल के सबक नाम बता दी। बिहार के उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा लखीसराय सौ, दिलीप जायसवाल जी किशनगंज सौ, लेसी सिंह पूर्णिया सौ, नीतीश मिश्रा मधुबनी, मदन सहनी दरभंगा, रत्नेश सदाय सहरसा, ए कुमार शैलेंद्र भागलपुर, शीला मंडल मधुबनी, अरुण शंकर प्रसाद मधुबनी, बुलो मंडल भागलपुर, रमा निषाद मुजफ्फरपुर, केदार गुप्ता मुजफ्फरपुर, श्वेता गुप्ता शिवहर और रामचंद्र पासवान हायाघाट सौ। तो आब अपनहु सब अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य लिख देब जे मिथिलाक ई दशा आब कोना रहत, कि मैथिली भाषा के उत्तम स्थान भेटत, कि मैथिली भाषा प्राथमिक विद्यालय के पाठ्यक्रम में जोड़ल जायत। विशेष अपनहु सब कमेंट करू। धन्यवाद।